जय मिथिला जय मैथिली। हम मुन्नी झा अपना मिथिला में बीजेपी के जीत के लेल बहुत बहुत सब गोटा के बधाई और शुभकामना। अपना मिथिला में फिर से मोदी जी के राज चलतन और एक बेर बहुत बहुत बधाई खास कऽ कऽ मैथिली ठाकुर जी के। अहाँ पूरा दुनिया में अपना मधुर आवाजसँ राज केलहुँ, मिथिला के गीत के नाम रोशन केलहुँ, मैथिली लोकगीत के पूरा दुनिया में अहाँ नाम रोशन केलहुँ और आब एकटा फेरसँ नया कदम अहाँ रखलहुँ हन समाज सेविका में। अहाँके जीत के बहुत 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 शुभकामना और बहुत आशीर्वाद। हम सब मिथिलावासी अहाँ पर बहुत उम्मीद, बहुत आशा और बहुत भरोसासँ अहाँके जितेलहुँ हन और हम सब अहाँ पर आशा करै छी जे अहाँ बहुत नीक समाज सेविका बनिकऽ मिथिलाके लेल बहुत नीक कार्यकर्ता बनिकऽ अहाँ जे छै से आगू बढ़ब और अपन नाम और रोशन करब। जहिना अहाँ अपना मैथिली लोकगीतसँ पूरा दुनिया पर राज केलहुँ, मैथिली मधुर गीत गाबिकऽ पूरा मिथिलावासीके मन मोहि लेलियै, तहिना अपना नीक कार्यकर्ता बनिकऽ नीक समाज सेविका बनिकऽ समस्त मिथिलावासीके समस्त दुनियामे अपन नाम रोशन करू। अहाँके नया कदमके लेल बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। अहाँके जीतके लेल बहुत बहुत आशीर्वाद, बहुत बहुत बधाई। हम सब अहाँके परमे बहुत आशा केने छी, बहुत उम्मीद अछि। जहिना अहाँ मधुर आवाजसँ मैथिली लोकगीत गीतके गायिकासँ जहिना पूरा दुनियामे अपन नाम रोशन केलहुँ, तहिना मिथिलामे अपना बिहारमे अपना समाज सेविका बनिकऽ मोदी जीके साथ मिलकऽ बहुत बढ़िआँ काज करब और हमरा सबके उम्मीद अछि जे अपन नाम अहाँ रोशन करब। अहाँके जीतके लेल बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना और मोदी जी के साथ मिलकर जे अहाँ ई नया कदम बढ़ेलहुँ हन, नया अहाँके जीत भेटल हन, तऽ सब मिथिलावासीके अपना अपना मिथिलावासी और अपना बिहारके नाम अहाँ रोशन करब, इएह उम्मीद अछि, आशा अछि। तऽ ठीक छै, एक बेर फेरसँ अहाँके जीतके लेल बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना और बहुत बहुत आशीर्वाद। तऽ ठीक छै, जय मिथिला जय मैथिली। अहाँके फेरसँ बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना और ठीक छै, जय मिथिला जय मैथिली, बाय बाय।